अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहार में शिक्षक बहाली के इंतजार क रहल लाखों अभ्यर्थी के लेल एकटा पैघ खुशखबरी अछि। मुख्यमंत्री सम्राट चौधरी बुध दिन सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर जनतब देलनि जे टीआरई 4 के अंतर्गत 32,388 शिक्षक के नियुक्ति के लेल शिक्षा विभाग बिहार लोक सेवा आयोग के अधियाचना पठा देने अछि। मुख्यमंत्री एकरा बिहारक युवा सब के लेल ऐतिहासिक उपहार बतबैत कहलनि जे सरकार गुणवत्तापूर्ण शिक्षा सुनिश्चित करबाक संग संग युवा सब के लेल रोजगार के अवसर बढ़ेबा में निरंतर प्रयासरत अछि। ओ अपन पोस्ट में कहलनि जे विकसित बिहार के संकल्प पूरा करबाक लेल शिक्षा व्यवस्था के मजबूत बनायब आ युवा सब के रोजगार उपलब्ध करायब सरकार के सर्वोच्च प्राथमिकता में शामिल अछि। नेता प्रतिपक्ष राहुल गांधी भाजपा पर पैघ आरोप लगौलनि अछि। ओ एक्स पर लिखलनि कि संसद में हमर भाषण के दौरान हम दिल्ली में छात्र सब पर भेल बेरहम व्यवहार के मुद्दा उठेलहुं आ एकर जिम्मेदार के नाम कहलहुं। गृह मंत्री अमित शाह आ भाजपा हमरा बाजऽ नहि देलक। लोकसभा में बुध दिन विपक्ष के हंगामा के बीच लोक परीक्षा संशोधन विधेयक 2026 केर ध्वनिमत सं पारित क देल गेल। सदन में विधेयक पर चर्चा के दौरान कांग्रेस सांसद राहुल गांधी जंतर मंतर पर छात्र सब पर कथित गोलीबारी के बयान आ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह पर आरोप लगाबे के मामला पर तीखा बहस केलनि। एकर बावजूद सरकार विधेयक के सदन सं पारित करवा लेलक। सरकार कहलक कि ई संशोधन सार्वजनिक परीक्षा के निष्पक्ष, पारदर्शी आ भरोसेमंद बनाबे के दिशा में एकटा मजबूत कदम अछि। आ विधेयक पर चर्चा के जवाब में केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह कहलनि कि सरकार नीट पेपर लीक मामला में तेजी सं कार्यवाही क चुकल अछि आ परीक्षा प्रणाली के विश्वसनीयता बनेने राखय लेल पूरा तरह प्रतिबद्ध अछि। बिहार सरकार के राजस्व आ भूमि सुधार विभाग भ्रष्टाचार, लापरवाही आ अनियमितता के विरुद्ध एक बेर फेर सख्त कदम उठेलक अछि। विभाग राज्य के विभिन्न जिला में कार्यरत 12 गोट राजस्व अधिकारी आ कर्मचारी के विरुद्ध विभागीय कार्यवाही शुरू कयने अछि। एहि नव कार्यवाही के संगहि पिछला लगभग 2 महीना में कार्रवाई झेलनिहार अधिकारी कर्मचारी सबके कुल संख्या बढ़ि के 82 भ गेल अछि। विभाग स्पष्ट कयने अछि जे भ्रष्टाचार, सरकारी निर्देश के अवहेलना आ अनियमितता केकरो संग बर्दाश्त नहि कयल जायत। राज्यसभा बुध दिन राष्ट्रीय सम्मान के अपमान निवारण विधेयक 2026 पारित क देलक। एहि संशोधन के बाद आब राष्ट्रीय गीत वंदे मातरम के सेहो कानूनी संरक्षण भेटत। विधेयक के अनुसार राष्ट्रीय गीत के जैन बुझ के अपमान करब व एकर गायन में बाधा पहुंचायब अपराध मानल जायत। ई विधेयक विपक्ष के विरोध आ हंगामा के बीच पारित भेल। सरकार के कहब छल जे ई कदम राष्ट्रीय सम्मान सं जुड़ल प्रतीक सब के कानूनी सुरक्षा देबाक दिशा में उठाओल गेल अछि। मुख्यमंत्री सम्राट चौधरी के अध्यक्षता में भेल बिहार कैबिनेट के बैसार में 22,000 आंगनबाड़ी सेविका सहायक के बहाली के मंजूरी देल गेल अछि। गुरु पूर्णिमा के अवसर पर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ द्वारा बुध दिन शंकर चौक स्थित मैरिज हॉल में गुरु दक्षिणा कार्यक्रम के आयोजन कयल गेल। मुख्य शिक्षक मृणाल सिंह के निर्देशन में आरएसएस के सह प्रांत कार्यवाहक जीवन कुमार बौद्धिक प्रवचन आ मार्गदर्शन प्रदान कयलनि। एहि अवसर पर रमेश कुमार अमृतवाणी, सुभाष अग्रवाल प्रार्थना, नवीन चंद्र समूह गीत आ सुभाष चंद्र झा एकल गीत गायन कयला। एहि अवसर पर सह प्रांत कार्यवाहक जीवन कुमार कहला जे हमर देश उत्सव के भूमि अछि आ आरएसएस के स्थापना के बाद देश भरि में संघ कार्य के आगू बढ़ाबे के लेल 1928 में गुरु दक्षिणा कार्यक्रम शुरू कयने छल। बिहार राज्य विश्वविद्यालय एवं महाविद्यालय कर्मचारी महासंघ के ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय प्रक्षेत्र के आह्वान पर 17 सूत्री लंबित मांग के समर्थन में चल रहल अनिश्चितकालीन हड़ताल बुध के लगातार तेसर दिन जारी रहल। एहि कारण सीएम साइंस कॉलेज सहित अन्य सब 43 टा अंगीभूत महाविद्यालय में शिक्षण आ परीक्षा सहित सब काज पूर्ण रूप सँ ठप रहल। एहि बीच सीएम साइंस कॉलेज के प्रधानाचार्य द्वारा शिक्षकेतर कर्मचारी लोकनि के अनिश्चितकालीन हड़ताल के कारण स्नातक दोसर सेमेस्टर के प्रायोगिक परीक्षा के स्थगित करैत परीक्षा के नव तिथि घोषणा कयल जबाक संबंधी सूचना प्रसारित क छात्र के राहत दैत कर्मचारी सँ होवे वाला कोनो टकराहट सँ अपन पल्ला झाड़ि लेलनि। सहरसा में 2 दिनक श्री व्यास गुरु पूर्णिमा महोत्सव के समापन शिव शक्ति योगपीठ के जगत गुरु परमहंस स्वामी अगमानंद जी महाराज के उपस्थिति में भव्य आरती के संग संपन्न भेल। एहि अवसर पर स्वामी अगमानंद जी महाराज आशीर्वाद आ मार्गदर्शन देलनि। कार्यक्रम के अध्यक्षता विराटपुर कॉलेज के संस्थापक प्राचार्य डॉक्टर रंजीत प्रसाद सिंह आ ईस्ट एंड वेस्ट शिक्षक प्रशिक्षण महाविद्यालय के निदेशक मनीषा रंजन केलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।